टुनिया जब परसों लऽ के साइकिल चोरा कऽ तऽ बेच कऽ लै छथिन। बुझियौ तऽ ग्राहको अथी हेतै तब ने ओकरा बेच देबै। देखिए, 6 महीना तक ला रखने रहथिन घर में, 6 महीना तक ला। अरे टोला पड़ोसा में धीरे धीरे काने काने बात सब फैल गेल है कि छोरी चोरनी है, चोरी करे अबै छै। अरे, अपना टोल पर नहीं बेचबै। तऽ हम चाहे छियै कि अपना गांव से हट के दोसर गांव जे है का बछियापुर, ततऽ जाके बेच दिए का। कहीं जाकर बेच देथिन ना, बैठल रहै छथिन, कुछ ग्राहक लग लेथिन आ लऽ जाकर बेच देथिन। रात को होते लऽ जाए के दिन कर। हाँ हाँ हाँ, सही बात कहै छै। अपना दिन देखार देख लेतै। हाँ। कियाकि चोरी तऽ गाँवे में ने केलकै। आरो हन। कोटही काकी के बेटा के है चोरा के वएह ने, वएह। ओहिठाम घरे मुँहे पर तऽ देख लेते तऽ बुढ़िया बुढ़िया पकड़ लेते। ऐसे भरि गाँव हल्ला के कि साइकिल राख, साइकिल राख है ना। कोनो चीज जे चोरा के लबै छै। अखनी कतऽ गेल है दुनिया? अभी तक गेलै कुछो कुछो चोराबे। कहै छलै कि से गेमाइ जाइ छै चोरी करे। हम कहल आराम से जे लोग के देख सुन लीही। चोरी तब अथी करतै लेकिन धरा के नहीं चाही। हाँ हाँ। तऽ फेर जवाब दिए पड़तै दुनू आदमी। दादा हो, हम धरा जेबै तोरा लगी है। जा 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 जा। पकड़ पकड़ पकड़। बुझा गए। बाप रे बाप, पता है केकरा पेड़ में से चोरलिए हन? केकरा पेड़ में से? नलमुनिया काकी नहीं हो? हाँ हाँ। ओकरा गाछ में से हम उखाड़ लेलिए हन। देखियो। बुझा आँय गए, तऽ ई कदुआ कदीमा के गल चोराबै? तू मरब्बा खैबू ना तऽ तोरा दमा के बीमारी है ना, ओहिमे काम देता। ए बाप। हाँ तऽ बुझा। ठीक है। गे दाई। कहे के मतलब ई है, छोट मोट चोरी नहीं कर, बड़का बड़का चोरी कर, बड़का हाथ मार, ताकि हम जे सही धनी मनी बात आदमी छै। भऽ जाए। एगो में 10,000 15,000 एना के रोज के आबे के चाही दाई। दादा, तोरा पता है हम तोरा कते छोट मोट चोर लगै छियै? अरे हम तऽ चलता फिरता आदमी के जेब में काटि दै छियै। देखू ने कते बड़का लेलियै। बाप रे। देखू। बाप, देखियौ ये। दूगो मोबाइल। कनिया। केना लेली गे? बाप रे, ए घर में से चोरलियै। ठीक है, बाप रे, लिअ, देखियौ ने। एकटा परसों यहाँ 50 राखू। एगो माय ला लेलियै, एगो दादा ला लेलियै। चलू। ये बाप रे, बड़का लेकिन काम बाबूजी केलकै। ऐ चलैथिन कि बेच लेथिन? बता छी का चलाबै ला रखबै, ई सिम निकालि के फेंक देबै, अपन दोसर सिम लगा लेबै। ठीक है कहलकै दाई के। देखियौ, आ इहो- कि हमर बेटी कते इहो होशियार मोबाइल है। कम से देखियौ। कम जे है 60-70 हजार से कम के नहीं होते दुनू मिला। देखै छी, तोरा मंगलसूत्र नहि छलौ तऽ देखी तोरा ओहो शौक हम पूरा कऽ देलियौ। चुराइए के ललकनि बाबूजी। देखै छी, कानो में गा के शौक अब पूरा अहाँके कऽ की देलियौ। सपना है आँय? हमरा सपना है कि पूरा गहना गुड़िया सब होय के चाही, हार तार टीका नथी सब होय के चाही दाई। भाई, तू टेंशन नहीं ले, तोरा गोर में आब पायल नहीं है। हाँ, देखै आब छियै हम पायल तोरा नहि। पायल आन देबो, तू खाली देखते रही। हाँ। समझलिए? तऽ ई सब चोरो ना, मोबाइल ले ले चोरा के, बस साइकिल ले ले चोरा के, गहना गुड़िया ई सब चोरो। ई कदुआ घिउरा कथी ला लबै छी? आब ई सब नहीं चोरो। ई तऽ छोट दादा मोट चोरी नहीं करी ओ है। तऽ दादा के बीमारी छलै, बीमारी के दवाई ले अच्छा लिए। ठीक है, सुन। ठीक है, जो। अब अभी साँझ हो गेल तऽ ओहि टोला निकल जाके देखिए तऽ। बिचला टोला में, बिचला टोला में। दादा, ई टोला में के ऐसन पाई वाला है? ओकर नाम बताबऽ ना हमरा। के ये है ममता पाइ के वाला। बहू हमरा बड़ा अथी बुझाइत रहैया। हाँ हाँ कनिया, ठीक है। आ कहै ओकर छी है एकदम एकात में घर है। ओकरा हाँ। नि कोई जइबो अइबो नहीं करै छै आ दुइयो प्राणी साँझे सुति रहै। गाँव से कांति में। हाँ। दाई, चरण छू दोनों के, माय के आ दादा के, आ तब विदा भऽ जाउ। ठीक हो माय, विदा हमरा भऽ जाउ। आशीर्वाद दे के। हम चोरी आशीर्वाद करे दै ला छी, हमर जाइ बेटी छियौ। तू जीत कही। करैबो नहि। जो। ठीक है दादा। चोरी में जे विजय प्राप्ति कऽ के पोती तू एबे, जो। ठीक है दादा। जो, हमरा आशीर्वाद साथ। साइकिल गोर लागि गेल, जो। जो। ठीक हो, जाइ छियौ। अरे तोरी बहिन की सब तऽ लगे आइ सुतल है। सच्चे में हमर माय बोलले छल, एकरा घर में सब सुत रहे। आइ तऽ एकरा घर में से तऽ हाथ हम बड़ी टा के आइ मारबै। हमर माय के गोर में पायल रहे पहनेला। बाप रे बाप, घर सब तऽ खुलले है आ ये दुनू प्राणी तऽ हियाँ पर सुतल है। पहले देखै छियै घर में जाके। बाप, कहाँ से मिली? मोदी के गोड़ में पायल। ओ ओ ओ, बाप रे बाप, एते मोट के मौगी है आ एते पतरका मर्दाब है। गोर दैत होतै तऽ मर्दावा दबा जाइत होतै दुष्ट ओहिसँ हमरा की मतलब। मच्छर काटे, कितने मच्छर काटे है इसमें। बाप रे बाप, आब हमर मम्मी के शौक पूरा हो जेतै। एते सुंदर पायल, चल हाथ तऽ लगले ना एकरो घर में आई के गहना। अरे तोरी के जमोगी ये वैसे क्यों छोड़ी पायल तू तो खोल के भाग, पायल खोल के भाग, पायल खोल के भाग, चल चल चल, पकड़ के पकड़ के पकड़ पकड़ ये पकड़ पति है ये, पकड़ो यार, चोर भाग लगे, चोर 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 पकड़े जा जा या या हमरा के पायल छोड़ के भाग। आइ लग हमरा नहीं छोड़ दे। जमोगी पता चल गेलो, पता चल गेलो ई ढोलवा बुढ़ा के पोती हो, हाँ बुधनी के बेटी हो। ई सी नंबर के चोरनी हम बसिया रात के चोर है भुटिया। की करबै ओकरा? घर पर चलू, घर पर चल के तकर बाद ओकरा बेइज्जती बेइज्जती करबै। लाउ नास्ता जल्दी, कनी चूड़ा फाँकि लै छी का। लाबै छियनि बाबूजी, भुजि रहल छियै। बुझियौ आइ अखनी तक भुजिते छी, 3 घंटा से भूजू। बुझियौ नास्ता के बेर है का, नास्ता खेबै तब ने कलौ खेबै। आइ तब तक ई नास्ता पैसी कै का। दादा जा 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 जा, बाप रे बाप। दादा माय खा, मम्मी खा, मम्मी गदा चूड़ा भूजे हमरा खातिर, चूड़ा भूजे हो का। देखियौ आइ कथी हाथ मारि के लेली हन आइ। बाप, अरे बाप रे बाप। कनिया हाँ हाँ बाबूजी, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। देखियौ देखियौ अहाँके बेटी आइ बड़का हाथ मारलक हन। रे बेटी के मोर कते सुंदर छै गे। बाप रे बाप, ये तू सब तो पहले देख ले, पता है आय तो हम तोर सबके आशीर्वाद ने लेके जैते रह, आइ हमने बसतिए रह। की भेल से? मंगला दुनू प्राणी हमरा पीछा करे छले, पकड़ ले पकड़ ले, तोरा बाप भाग गेलियै हम रे। दौड़ अरे के। पकड़ की ले तो पकड़ ले लियो, पकड़ ले लियो तू। चोरवा चोर मियां करी के सारा टोना हमर चोरा के लिया है। पति के चबासी दे चोरनिया। नहीं, ये बेटी के चबासी दे ढाक, हमरा बहू के प्यार में से पायल खोल के रख चला। आ देखे गहना जेवर, देखे ये देखिए त गहना जेवर, ये तू चबासी दे छ पति के हैं कि जो चबासी के दै छै बाल बच्चा के, चोरी से मारे के सिखबै छै। अच्छा त क्या सिखल के केना बता चोरी कल के क्या सिखबै छ? है बात है क्या सिखल को चोरी क के बात? पोथी मारे पढ़ल छै लिखल कला वाली है। धिया पुता है, चलिए गेल होते त की भ गेल? अच्छा धिया पुता है, धिया पुता है। हीरा का चोर एक दिन हीरा का चोर होय है का। हाय बता क्या सिखबै? पता करथी के चोर। अरे नहीं बुझे हमर पोती। अच्छा ई त दूध पीबा है, चोरी केकरा दूध पी है, कहै है? अंगूठा अंगूठा चूसै है, पूछैत होते अंगूठा चूसै है एखन तक। हाय बात रे, आय अपना हाय उपाय नहीं है, अपना घुनाठी नहीं दे कमाई। हाय ये घरे लो, कमाई से पुलिस का फोन कर, मोबाइल देखी तब मोबाइल चला पुलिस का ना फोन पाछी। कर। बच्चा है हमर, चल थाना गेल पुलिस होते कर त की धरा भ गेलै? जा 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 जा। बच्चा है, मोबाइल- चले गेलै त की भ गेलै? आइ तोर नाम बता दिया तो पुलिस ले जेता पकड़ के। बुझक बुझक हमर नाम किया कहबी ही का? आइ चोरेलही त तोर म्याओ नहीं। के तो कुछो भ जेतै, लेकिन केकरो नाम नहि कहै छै। काते खुसुर खुसुर हो रहल है। ए, काते खुसुर बच्चा खुसुर के हो रहल है। सिखाइयो नहीं, बच्चा झूठ नहीं बजाई, छोरी वाह। बारह लाठी उड़ा दो, नहीं उड़ा दो। नहीं मारू ना हमरा, हमर दादा हमर मम्मी हमरा सिखाबे छल कि जो चोरी कर कर के आने। बाप रे अरे बाप। किस बात के हंगामा है आंगन में? किस बात के हंगामा है? हाँ। यहाँ देखिए दादा आ मैं मिल के पोती के सिखा के जाओ गहना जेवर चोरी कर। सबटा चोरा के देखियो, लिए आयल। देखियो हमरा कनिया के प्यार में से पायल खोल के के चोरी केलकै हन? के? अरे ई छौरी और के। अरे उ धिया के छै? पुता है त नहीं बुझे समझे वाला, चले गेलै त की भ गेलै? ओ कहाँ के बेटी है यो ढोरा बाबू? आइ यह पोती के सिखाबै छै चोरी के धंधा करे ले। अरे चोरी की महा चोरी भ गेलै, अरे एकरा धिया छोड़बै नै पुता हम। अंगना चलि गेलै। दंड जुर्माना आके लेब, दोनों में से टका दिया तो दंड जुर्माना दिया, आ नहीं तो पुलिस प्रशासन के फोन कर। मोबाइल मासू काका का मोबाइल, नहीं नहीं रुको। मोबाइल अरे जुर्माना लेने हम छोड़बै नहीं। बौआ मंगला, हां चोरी छोरी केलके है ना हाँ। तो गांव मोहल्ला के बात है गांव मोहल्ला में समेट ला कथी ला कानून के बुले आ जुर्माना लेबै ने हम दंड लेबै उनके जुर्माना लगते आ जा मारि चल के गए चल पायल खोल के गहना जब काल कुछो चोरी कर अरे आय। दैया देले त कहां से हम आय चुका रुको आय शांत रहो ले चल गए के कह चोरी करेला के कहे हो हमर माय के पायल नहीं छलै हमर दादा के मोबाइल नहीं छलै तऽ हमर दादा बोले चोरी कर करके आन के दे हमरा ओ दादा सिखावे छौ हे केहन छी अहाँ बाल बच्चा के बच्चा ज्ञान के के बात सिखाबै है चोरी के धंधा कि चोरी के चीज चोरी के धंधा सिखाबै गेलै बुढ़वा बुढ़वा के आय कोई सिखो त धिया त एहन त बोल दै छै डर से हे बाजू नहीं जाना बाजू दिलो वाला लबर सीधा किया कहली हैं किया कहली कहते क्या है, कहते के चवासी कहते दै नहीं। छै पता क्या चवासी दै छै बौआ बंगाल हाँ। परसू खुना हमर पुतौ के मोबाइल चोरी भ गेल ओ बुढ़वा हमी तऽ मोबाइल चोरलियै अरे तोरी बहिनी के तू मोबाइल चोरी केला कहाँ है छै? मोबाइल मोबाइल एगो अब तो दर जुर्माना हेबे करता एगो दादा के हेबे देले, एगो करता। दर जुर्माना दर जुर्माना पकड़ छी छोरी हम आन के दै छै रुक हे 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 नहीं छोरी देखी देखी देखो नहीं नहीं जा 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 या मोबाइल या मोबाइल देखियो या मोबाइल ई देखै त हमर मोबाइल है के देखी के बुझिया ये हम रास्ता में गिर गेल कतो काम काज करे पड़ गेल एक नंबर का चोर नहीं आए दोहाई गए हो दादा ओ बचाओ हो चोरनी कही चोरनी कही हे ओकरा किया अबे हम मारे छी एकरा एकरा दुनू के छोड़ रखने हाँ, पुलिस हाँ, के सब मोर बढ़ा के बच्चा के कसूर नहीं है बच्चा के दादा के बच्चा के मैं के हाँ कसूर गार्जियन के छै ए बच्चा के कोनो दोष नहीं जुर्माना जे दंड देबी से हम जे 50,000 रुपया जुर्माना लेते 50,000 जल्दी लाओ पैसा 50,000 से 50 रुपया कम नहीं लेबे जल्दी जुर्माना अब तो लाबू मगर लाऊ पैसा हम तो कहलिए जे गांव घर में सब कोठा पिटा लेलकै हाँ आइ हमर घर में अरे कोठा नहि झरोखा पिटायल पिटा लेथिन तें झरोखा दुआरे एकरा चोरी धरा सिखलियै हँ इहो साइकिल लगे चोरिया के है का ओहि टोला पर से चोरी करके ले ले ओहि बुढ़िया के पोता के चोरिया के बुझही। साइकिल बुझियो यो उ सब कुछ जान छै रुपया दंड जुर्माना ढोरा बाबू दंड जुर्माना लगबे करत मगर एक बात कान करे सुन लिया अगर अहाँ बड़ बुजुर्ग छियै धिया पुता के ई सब सिखाबै छै सारा चीज घर में बड़ा होके उहे या ना। डकैत बनतै हाँ बाल बच्चा सबके के लोग गला नीक काटतै शिक्षा है दै छै नीक संस्कार दै है आ कान पढ़ाबै है लिखाबै है कान पकड़ै छी बुझलियै जे सिखलियै चोरी अरे एगो खीरा के चोर हीरा के भी चोरी करे लागे छै हेलो, जुर्माना। महा डकैत जुर्माना। बन जाइ छै बुझलियै कि नहि बुझियो इहो बुझाय केकरो चोरिये कऽ के रुपया ला लेत हाँ। डाका डाल लेत हमर जे गहना जे झमके नहीं कहीं कंठ में को चोरिये के झमके नहीं छै एहि बेर तऽ पहिला बेर छलै तऽ हम छोड़ि देलियै हम अपन दादा के लुंगी में से खोल के माई के देने छलियै बुझी बुझियो अपने घर में चोरी चल करे एहि बेर लास्ट बेर छलै छोड़ि दै छियै पहिला बेर छलै ताहि दुआरे एकर बाद जे कहियो धरा गेलै एकरा छोड़बै नहि सच्चे कहलियै अरे तऽ पोती मारल जात एक दिन अहाँके कहै छली का ई धंधा नहि सिखैयौ बेटी के आइ नहीं बाप खाऊ का तू तो बोले छलो बुझा आइ तोहर अरे छोड़ी तो तू नाम पहले कह दही सबके हमर दुनू के नाम पहले कह दी तोहर नाम नहीं बोलो तो कहते हम अपन नाम बोलिए हमरा मार के बताओ तो थोड़ा नहीं मार तू बच्चा छलियो खैर बात खत्म करू बात खत्म करू आब जे है एकरा पढ़ाई लिखाई जे है पढ़नाइ शुरू कर दी अभी चोरी धंधा नहीं करबा चल खा ले दे हमरा मार तऽ बाल बाल बचि गेलै तऽ हमरा जेल जाय पड़ी केस भऽ जेतै दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का आँय हमरा नहि तऽ नहि अपने सब धिया पुताके चोरी धंधा सिखा देबै हूँ बाल बच्चा है तऽ ओकरा जे है नीक बोली नीक वचन सिखबियौ पढ़बियौ लिखबियौ ताकि संस्कारी बनतै शिक्षित बनतै ई नहि कि चोर चुहार बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ हन गार्जियन भऽ कऽ ओहन गलती अपने सब नहि करब।